नमस्कार, टीवी टुडे में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन जे ई पाछाके दृश्य अपने सब देख रहल छै, हिनका सबके एक ही नारा, एक ही नाम छै, राजा आओ देश बचाओ। फेरसँ जे छै से राजाके मांग कऽ रहल छथिन, हिन्दू राष्ट्र कायम होबऽके चाही, हिनका सबके मांग छनि। एहिठाम जे हजारो आदमीके अखन जे कहबै तऽ विभिन्न ठामसँ आबिकऽ हिनका सबके उपस्थिति छनि। जेनाकि पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह काल्हि एक दिन आगावे जनकपुर धाममे आबि चुकल छथिन, हुनकर आगमन भऽ चुकल छनि। हुनकर अखन जे विभिन्न ठामसँ जे हुनकर समर्थक सब कही जे हिन्दू राष्ट्रके मांग करैत जखन विभिन्न ठामसँ विभिन्न जिलासँ आबिकऽ जानकी मन्दिरमे एहिठाम भेला भेल छै आ हुनका सबके एकेटा अथी छनि जे राजा आउ देश बचाउ, फेरसँ हिन्दू राष्ट्र होबऽके चाही। अखन एकदम जे ई निर्वाचन जे 2000 जे 82के प्रतिनिधि सभाके जे चुनाव अखन भऽ रहल छै, ओहिके लऽ कऽ अखन हरेक पार्टी हरेक ठाम हरेक जगह जे छै आदमी सब अखन सक्रियता बढ़ा चुकल छै। ओहि प्रकार अखन जे राजाके समर्थक छनि, जे राजावादी सब छथिन, जे अखन एकदम हिनका सबके मांग छनि जे ई हिन्दू राष्ट्र होबऽके चाही, तऽ अखन एकदम एहिठाम देख रहल छी जे हरेकके हाथमे राजाके नामके प्ले कार्ड, हरेक आदमी राजाके जे छै से रानीके पिक्चर सब लऽ कऽ बैनरमे उपस्थित छथिन। हरेकके हाथमे नेपाली झण्डा सब देखऽमे आबि रहल अइ। हमसब एहिठाम बातचीत करऽके प्रयास करब जे एहिठाम देख सकै छी जे लाइनमे ई सब लागल छथिन। अखन जे 4 बजे एहिठाम हिनका सबके ओना कार्यक्रम छै जे राजा राम मन्दिरसँ जानकी मन्दिरमे जे पैदल चलि कऽ जे छथिन से एथिन। एहिठाम हुनका समर्थनमे आदमी सब विभिन्न ठामसँ आयल छथिन। हुनका सब सङ्गे बातचीत करऽके हमसब प्रयास करबै। की नाम भेल, की नाम छै अहाँके? मिंत्रा देवी। कतऽसँ आयल छी अहाँ? तिलगढ़ से। की आयल छी एहिठाम? एकरा नहि बाजय ओते ओते। कैला आयल छियै? देखे, राजा के देखे। राजाके देखबाक लेल? हाँ। अच्छा, आ एहि कार्यक्रममे सहभागी होबऽके लेल आयल छलियै कि दोसर ठामसँ, मतलब ओहिना आयल छी घूमऽके लेल? स्वभावी होबे के लेवल आयल छी। सहभागी होबऽके लेल चाही। की चाहि रहल छी अहाँ सब? राजा आयल छी तऽ की अहाँ सबके मांग छै? हिन्दू राष्ट्र। अहाँके की नाम छै? हमर जीवछ मंडल। अच्छा, कनि साइड अहाँ। जीवछ मंडल। कहाँ से आयल छी अहाँ? बलवा नगर पालिका वार्ड नंबर 4 से। अच्छा, की अहाँके मांग छै, किया आयल छी एहिठाम? राजाके स्वागतमे आयल छी हमसब। हिन्दू राष्ट्र चाही। हिन्दू राष्ट्र चाही। आब बुझा रहल छै कि हिन्दू राष्ट्र हेतै पुनःसँ? हाँ, पुनः से आब तऽ लागल तऽ है, आब होती कि न होती से तऽ आब हमरा सबके ओते बाजू ने अभी से कथी कहिए। अच्छा, राजाके लेकिन स्वागतके लेल आयल छी? स्वागतके लिए आयल छी राजाके। एहिठाम देख सकै छी जे हिनका सबके एहिठाम हजारो व्यक्तिके सहभागी छनि। जनकपुर धाममे अखन जानकी मन्दिरमे एहिठाम उपस्थित छथिन ई सब। हिनका सबके मांग छनि जे राजा। की नाम छै अहाँके? मेरो छट्टू सगानू, पारसा जिला, अलौं 17 नंबर वार्ड। हमनी के देश में एकदम राजा के जरूरी बा। ई देश बहुत संकट में हमनी के फंस गई बा। जब तक ले राजा के ना लियावल जाई, हमनी के धन धर्म ना बाची। नेपाल एकदम हिंदू राष्ट्र बनावल जरूरी बा और राजा के लियावल जरूरी बा। कांग्रेस, एमाले, माओवादी ई सब मिल के हमनी के देश बहुत भ्रष्टाचार में डुबा देलक लोग। जितना उद्योग बा, फैक्ट्री बा, कल कारखाना बा, चीनी मिल से लेके पूरा हमनी के उद्योग बेच देलक लोग। राजा के पाला में हमनी के इतना उद्योग रहे, बहुत उद्योग रहे यहाँ, कम से कम हजारों 2000 फैक्ट्री, ई सब कांग्रेस से मारे विदेशी डॉलर लेके नेपाल के जितना उद्योग बा सब यहाँ से बेच के हटा देलक लोग। सब लोग यहाँ के बाल बच्चा विदेश में जाके ऑल पत्थर पड़ल बा पहाड़ में, कोनो कोनो विदेश में जाके यहाँ जाके चक्की छलता, भैंस गाय चरावता। बहुत वहाँ से हमके विदेश से मर मर के बच्चा आ रहल बा। ओहि से हमनी चाहते हैं नेपाल में राजा आओ देश बचाओ। राजा अइला पर का हमके यहाँ उद्योग होई, फिर हमके एकदम उद्योग होई, हिंदू राष्ट्र कायम होई, एकदम अच्छा से देश हमके नेपाल चली। ई नेता लोग पर से हमके विश्वास एकदम हट गई बा। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि हिनका। ई सब हिनका हमसब आओर आदमीसँ बातचीत करऽके प्रयास करब जे अखन राजाके एकदम एहिठाम ई सब नारा। कहाँबाट पाल्नु भएको तपाईँ? महेन्द्रनगरबाट। के नाम छ? रीता देवी शाह। राजाको स्वागतमा आउनु भएको हो? हजुर। के अब तपाईँहरू के मागिराख्नु भएको छ? हमरा राजा चाही, हमरा सबके देशमे, हमरा सबके देशमे राजा चाही। आब तऽ जेना कहल जाइ छै कि राजाके समयमे बहुतेक आदमी सबके डर भय मतलब त्रास छलै, ओहि तरीकासँ आदमी खुला रूपसँ नहि जीबै छलै, तऽ फेरसँ अहाँ सब राजाके माँग कऽ रहल छी? नहि नहि, ओहन नहि, ई सब अपनेसँ ई सुन बात बनाके कहै, राजा ओहन नहि छलै, नहि छलै। राजा आबऽके चाही? आबऽके चाही। राजे रहलियै तऽ, राजे रहलियै तऽ एते देश पहिलका देश प्रगति बनते होइ होइत या नहि रहलै। होइ, लेकिन सुरक्षित छलियै हमसब, प्रगति आगा पाछा सुरक्षित छलियै। राजा अयलासँ की सब नीक होतै? नीक होतै, हमरा सुनके बाल बच्चाके छूट होतै, पढ़ाइ लिखाइमे छूट होतै, देश विदेश नहि जतै। अखनी परिवर्तन बदललै। के कहै छै ई बात? ई हमरा सबके राजा के जते पार्टी के आदमी सब छी से सब कहै। मतलब राजा होतै तऽ मतलब बाल बच्चा फ्रीमे पढ़तै? ओते फ्री तऽ ना है, लेकिन परसेंट हिसाब से देते फ्री। नीक होतै से बात? हाँ, नीक होते। जेनाकि अखन हिनका सबके बात सुनू, जाहि प्रकार राजाके जे नारा छनि, अखन जे विभिन्न नेता सबके जे एकटा चुनावी एजेंडा रहै छनि जे अहाँ सबके बाल बच्चाके पढ़ऽके समयमे सहूलियत हेतै, ओहि प्रकार अखन जे राजाके जे सहभागी भेल छथिन आदमी सब, ओहि प्रकारसँ हिनका सबके सेहो जे मतलब आशा छनि कि राजा एतै तऽ हमरा सबके किछु सहूलियत हैत। की नाम छै? एम्हर देखियौ। हमर नाम रिंकू मंडल, सब कोई के नमस्कार। घर कहाँ छै? हमर घर महोत्तरी जिला भंगा नगर पालिका। अखन कार्यक्रममे आयल छी कि केना? अखन हम कार्यक्रममे यऽ जनकपुर जानकी मंदिरमे राजा आबऽवला छै, हुनके स्वागतमे आयल छी। एहि नेपालमे बहुतेक नेता सब अलै, प्रत्येक पार्टीके नेता सब अलै, लेकिन कोइ हमरा कोनो महिला दीदीके कोइ जनताके पीड़ा हरैवला कोइ नेता नहि है। सब सब अलै जनताके खून चूसके खा लेलकै, जते दोगला अलै से सब। बाकी ई देश है से एकदम बहुते खराब भऽ गेलै। ई राजा आबहेके चाही नेपालमे, राजा नहि आबैके बनवला नहि, राजा नहि तऽ देश रार भऽ गेलै। जकरा जे मन है से करे लगलै, जकरा जे मन है जे केकरो मारऽ लगलै, केकरो बलात्कार कऽ देलकै, केकरो किछु भऽ गेलै। ई राजा अयलासँ शासन होतै तब ई नेता सबके कोनो होतै। हमरा सबके नेता नहि चाही, एहि नेपालमे राजा आबहेके चाही। के नाम छ यहाँको? मेरो सोना गेलाल, म झापाबाट। झापाबाट आउनुभएको, आज राजाको कार्यक्रममा सहभागी हुनुभएको? हजुर, एकदम राजाको कार्यक्रम पनि अनि जनकपुर नगरीमा भगवान् श्रीराम र माता सीताको दर्शन गर्न पनि दुइटै। पहिलो पहिलोचोटि हो यहाँको? हो, पहिलोचोटि हो एकदम। किन राजा आउनु पर्यो? पहिलो त यो जनकपुर मन्दिर रहनलाई, मिथिला सभ्यता रहनको लागि र हिमाल पहाड तराई रहनको लागि राजा चाहियो, रहनको लागि। अनि के लागिरहेछ तपाईँले, फेरि राजतन्त्र आउँछ पुनः? म त सक्रिय राजतन्त्रको अभियन्ता हुँ। मेरो उद्देश्य भनेकै राजतन्त्र ल्याउनु हो। 100% आउँछ। कसरी आउँछ? अब तपाईँहरूले पनि अलिकति अध्ययन गर्नु पर्यो। जुन यो बहुदलले, गणतन्त्रले, पार्टीले, यो 8 दलले नेपाललाई अहिलेसम्म के दियो? चुनावले हामीलाई के दियो? देश राजाको पालामा कस्तो थियो र राजा फ्यालेपछि अहिले कस्तो भएको छ, त्यो सबै कुराको मूल्याङ्कन नेपाली जनताले, सबै नेपाली जनताले गर्नुपर्छ र उहाँहरूले छुट्याउनुपर्छ। यदि उहाँहरू त्यो छुट्याउन सक्नुहुन्न भने त्यो त्यो मूर्खहरूले अब सही डिसिजन गर्न सक्दैन भने चाहिँ हामीले पनि बोलेर केही अर्थ छैन। नेपाली जनताले ल्याउनुपर्छ। कसरी? अहिले चाहिँ हेर्दाखेरि अब राजाको समर्थनमा तपाईँहरू विभिन्न जिल्लाबाट पाल्नु भएको छ होइन, यति अहिले सहभागिता छ, हरेक मान्छे अहिले चाहिँ हरेक दलमा लागिसकेका छन्। तपाईँकै झापामा अहिले बालेन सरकार आउनु पर्यो, तपाईँकै झापाको मान्छेहरू चाहिँ अहिले एकदमै नारा लगाइरहेका छन्। कसरी यसमा राजतन्त्र आउन सक्छ? कसरी? जो दलमा लागेका छन्, जो यो नाम लिनुभयो नि उसको पछि लागेका छन्, पैसा लोभी पापी, जसलाई चाहिँ देशको प्रेम छैन, राष्ट्रको प्रेम छैन, जसले धर्म चाहँदैन, जसले हिमाल पहाड तराई नटुक्रियोस् भन्ने टुक्रियोस् भन्ने चाहन्छ, त्यो मान्छेहरू पैसाको लागि लागि परेका छन्। पैसाको लागि असली नेपाली लागेको छैन। धेरै धेरै धन्यवाद। देखलहुँ जानकी मंदिर में एक ही नारा, एक ही नाम, राजा आओ देश बचाओ, प्राण भन्दा प्यारो छ हाम्रो राजा। एखन एकदम जानकी मन्दिरमे दुनू गेट बन्द कऽ देल गेल छलै, लेकिन तब भी एहिठाम राजाके चाहऽवला, राजाके समर्थक सबके कमी नहि देखल गेल। एकदम उत्साह पूर्वक जे आदमी सब एहिठाम आबि कऽ घंटोसँ लाइनमे लागल छलै। विभिन्न ठामसँ, विभिन्न जिलासँ, हरेक जगहसँ आदमी सब जानकी मन्दिरमे अयलाके बादमे हुनका लेल फूल माला जिनका जे हाथमे छलनि हेँ सब गोटा राजाके स्वागत केलखिन हेँ। एहिठाम जानकी मन्दिरमे दर्शन कऽ कऽ जानकी मन्दिरके त्रिपेक्षण कयलाके बादमे हरेक जे आदमी सब हुनका समर्थक सबसँ भेँट घाँट कऽ कऽ जानकी मन्दिरके जे महन्थ श्री राम तपेश्वर दास सरकार सङ्गे जे छै से भेँट घाँट कयलाके बाद एहिठामसँ ओ राजदेवी मन्दिरमे फेर एहिठामसँ पयरे ओ गेलखिन हेँ। ओहि प्रकार जे पयरे आयल छलखिन एहिठामसँ पैदल चलि कऽ एकदम देखलहुँ जे अखन देशके अवस्था एकदम कोन मोड़मे जायत से ठेकान नहि छै, लेकिन तब भी अखन राजाके अननाइ निर्वाचन केन्द्रित कऽ कऽ छै कि ओहिमे एकदम आदमी सबके अखन शङ्का उपशङ्का उठि चुकल अछि। राजा अखन सक्रिय भऽ चुकल छै, ओहि प्रकारसँ अखन हरेक राजनीतिके व्यक्ति सब अखन अपना अपना ठाममे सक्रिय भऽ चुकल अछि। तऽ आब देखू देशके अवस्था कोन मोड़मे आयत आ कोन मोड़ लेत से अखन ओ देखबाक बाकी अछि। अखनके लेल जे छै टीवी टुडे से हम विदा लेब। नमस्कार।